एगो फिल्टर दूटा फिल्टर लगा दै छियै। कोनो बात नहि, कोनो बात नहि, दूटा फिल्टर लगा दै छियै तब ओके। हँ, भोरे भोरे नहा कऽ तू केश सुखबै छलै। ए, भोरे भोरे नहा कऽ तू केश सुखबै छलै, साँझमे तऽ तू घरे रहबे नहि करै छलै। बात की है कि भोरे भोरे नहा कऽ तू केश सुखबै छलै, साँझमे तू घरे रहबे नहि करै छलै, दिनमे देखै छलियौ तीन तीन सेट कपड़ा बदलै छलै। आब केना बुझियौ तू सतवर्ती छलै, सतवर्ती छलै। बक निर्लज जी एकदम। एकटा भगले, एकटा भगले, एकटा हम दोसरो एकटा बनाइए दै छियै। आ टिकटॉक अखन बनेबै आ राति तकले वायरले भऽ जेतै। एकटा आओर बना दै ला, एकटा फिल्टर अहूमे, अहूमे कहिमे एकटा रहल छै। ला, ल शुरूमे ल आ ल ल एक। माथा में फूल लगा ले ले, हवा में फित्ता उड़ा दे ले। माथा में फूल लगा ले ले, हवा में फित्ता उड़ा दे ले। कते जुअनका के केस पका पका के उज्जर बना दिले। हम केना बुझे तू सतवर्ती छल। पक जुअन ढोई। दूटा टिकटक बनि गेलै। दूगो टिकटक के अपलोड मारि कऽ आ धलके अखन ताले ड्राफ्टमे राखि दै छियै। अखन ताले चलै छियै, टाके अपलोड कऽ कऽ फेर साँझमे आहे। अहाँ सबके कनिको लाज लिहाज होइए कि नहि? आँय, एहन एहन कमेंट आओर जे करै छियै, मिथिलाके नारीके मूड़ी पसारी धरी पड़तै से कतऽ लिखी? आँय, से एहन एहन कमेंट आओर करै छियै। अहाँ आओरके माय बहिन हबऽ कि नहि? एहन एहन कमेंट आओर कैलक यार बजर खसुआ सब। नहि तन केहन सब छै रे कोर फुट्टा सब? रोस्ट कऽ कऽ बोलू हमहूँ यार स्टार बनब से सोचै छै। कहियो नहि बनबै स्टार। कनिका निमन काम कर तब स्टार बनबै, आ ई रोस्ट कऽ कऽ के स्टार नहि बनबै। कोर फुट्टा सब रे, कोर फुट्टा, फेक आईडी से जे हमर वीडियो रोस्ट करै छै से ओरिजिनल आईडी से कर न, तब ने बुझबौ। कोर फुट्टा सब, तब तोरा आरके पुलिस केस हम करेबो के कुत्ता सब। रे बा, एकरा गाड़ तार पड़ै छियै आय? देखियौ ने एजन केहन और कमेंट और कहीं है के। ए, से बा? हाँ, आबि कऽ देखियौ ने। ए, ई अथी में, ई टिकटॉक में एहन कमेंट सब केने है? हाँ। केहन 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 कमेंट है, देखाओ तो कनी हमरा। बताओ तो, रुको। मिथिला के नारी आ साड़ी लाज नहीं लगे है। ए ए, मुंह मुंह कान समार ले भाई, के चा मुंह कान समार ले। तोर बाप के कर्जा नहीं हार नहीं आ तोर मामा के कोई सार नहीं कि तू यही से जे मन होतै से मन होतै केकरो लिख देबी हैं। एकटा बात याद रख ले, पर जकरा मन राखे छै मोर हमरा बहू के बारे में तू चारि आना के बात बाजि नहीं सकै छै हैं, नहीं तो जी पर घींच लेबो। ता की बुझाओ रे? सीहे कहियौ ने, भने कहै छी के। हैं, तोर बाप के जिम्मेदारी चले हो हैं? तो हमर बहू माथा पर साड़ी राखत चाहे नहीं राखत, चाहे साड़ी पेनहत, सलवार पेनहत, जींस भेस पेनहत कि साड़िए नहीं पेनहत, तोरा कोन मतलब रे हैं? तू किन के दै छी? तोर बाप किन के दे हो? तोर नाना किन के दे हो? तोर मौसा किन के दे हो? हैं, कमेंट करे वाला के? हम अपन साड़ी नहि धरब तऽ कथी के लागल? खसुआ सब केहन सब होइ के। के कमेंट करे वाला? मिथिला के नारी के बाप के ठेकेदारी चले है माथा पर साड़ी धरते? याद रख भाई, एक आईडी रहो, ओरिजिनल ना देबो, जकरा कंठ पकड़बो तोड़ देबो। ऐसा गाड़ी कांड सुनने चले कि नहीं? कांड सुनने चले कि नहीं? तो हम ओना नहीं करबो, उ गोर पकड़ा पकड़ी वाला काम नहीं। कन्हा पर चढ़ कऽ आ सार तोरा हम दू बेर फेर कनमा नहीं घुमली तऽ फेर हमर नाम नहीं नाना के नाती। से बात याद रखिए भाई, बुझली ने? क्लियर बात। जिम्मेदारी चले एकरा काम। बेसी बेसी बुधियार बन गेला, बेसी बुधियार है। लाज हेतै तऽ आइ दिन से हमरा मोबाइल में कमेंट नहि करतै हमरा वीडियो में। 50टा बात हम एके बाजी में कहि दै छियौ भाई, मुँह कान हाथ गोर जते जिम्मेदारी हो पूरे समेट ले, नहीं तो याद राख कतौ वास नहीं, तूने स्वर्ग में नहीं नर्क में। हमरा बहू के बारे में कमेंट कर थरका देलियै की थरका देलियै हम। एकर नाना नहि मरिए, एकर बाप नहि मरिए, एकर मामा नहि मरिए, एकर नानी नहि मरिए, से दोहरा कऽ कमेंट करतै हमरा बहूके बारेमे। कमेंट करै आँय, मंगनीमे अनने छी बहू? आँय, कमेंट कऽ देतै तो तोरीके। टिकटॉक कथी, काल्हि बना हाथी घोड़ा बनौतै हमर कनिया, आँय, साँप बनौतै हमर कनिया, हमर बाघ बनौतै। टिकटॉके बनबैके बात करै, काल्हि बना हमर कनिया कोठा बनौतै। कथी कऽ लेबही तू? आँय, कथी बनबै? अगर टिकटॉके बनबै तऽ तोरा बापके तऽ जिम्मेदारी चले धक सेवा। कान खोल के सुन ले, नहीं करते आप कमेंट। जे कमेंट करते ओकर नाना से हम नहीं भेंट करा, बाबा से भेंट करा। काट काटू लाइव, लाइव काटू, काटू लाइव, काट दियौ। काट दू लाइव। हाँ, भऽ गेल। भऽ गेलै बा। भऽ गेल, रह दियौ। आब नहि कमेंट करते। चलू चलू घरे। झूठे के अहाँ बैसल छी। आब हम कहै छी कतऽ चलि गेल? हमरा तऽ खोजिते खोजिते परेशान भऽ गेलियै। तब देखै छियै गाड़ि परापरी। चलू चलू, ओहि पीछा लऽ कऽ जाय पड़ै। चलू, उठ, आब चलू। दीदिया, भौजी के फोन बुझाई, रुक द। हेलो, हाँ भौजी, गोर लगै छियै। केना छी अहाँ? हम बढ़िए छियै। ए भैया कथी कहै छलै ये? भौजी, कथी कहू, उ टिकटॉक पर जे हमर धऽ देने रहै से वला, ई उहे मौगी धऽ देने रहै। माथा पर हमरा नुओ नहि छलै। कथी कहू, ए बढ़िआँ लगै छलै, कहै छलै बढ़िआँ हइ। आँय, से तऽ हमरो ओ गाँव के नहि हइ, से ओ हमर पड़ोसनी सब कहै छलै से बड़ बढ़िआँ हब। ए होतै। हँ भाभी, तब जाइ छी कहऽ कनिआँके, एक दूगो बनाके धऽ देतै। बढ़िआँ लागलै ने? अच्छा अच्छा, होतै तऽ हम कहबै। हम तऽ डरा गेल छलियै भौजी। कहै छलै भैया सब कथी सोचतै। हे भैया कहै छलै बड़ बढ़िआँ हइ। तऽ जाइ छी हम कहऽ लागी कनिआँके, एगो दूगो बना देतै आ धऽ देतै। जाइ छी। गे माई, केहन वीडियो सब बनबै है? हाँ, सुनो। केहन वीडियो सब बनबै है या एहने वीडियो यार के? बाप रे, लाइक जे चलि अबै। जेहने मन भेल तेहने वीडियो बना लेलक सब। केहन वीडियो सब बनबै है? कनिया, कनिया, घर अंगना के काम कऽ लेलियै? हाँ। ये कनिया, ओहि दिना ने अहाँ वीडियो धऽ देलियै टिकटॉक पर, तऽ हम तऽ अहाँके कते बात कहलियै, मगर हमरा नैहरासँ फोन आयल छलियै हमर भाभीके, तऽ कथी कहै छलियै, बड़ बढ़िआँ अहाँके वीडियो हब। अहाँके हम कहली नहि, कते बढ़िआँ ओ वीडियो छल गऽ बनल, आ कते बढ़िआँ वीडियोमे लाइको आयल है, 2 लाख लाइके आयल है। आ यहाँ तऽ ओहि दिना हमरा झूठोके बात कहि देली, दुनिआँके झगड़ो कैली। आ कथी कह, आब हमरा कहब नहि तऽ कते बढ़िआँ बढ़िआँ वीडियो आर बना देब। हे कनिया, कहलियै सुना ने, माथा पर साड़ी धऽ के आ एक दूगो आर वीडियो बना दा आ धऽ दा ने टिकटॉक पर। हेतै माय। अखन ता तऽ घरो बुढ़बो नहि बुझलह, हाल हाल के दादा धमाधम के चारि पाँच गो वीडियो के। हम बना देब दू चारि गो वीडियो। कैला बुढ़बा से डराइ छियै? बुढ़बा ओनाहिते रहै बजैत। वीडियो सब बनबै तऽ कहूँ नहि निमन काम थोड़े ने करै छियै। हँ कनिया, तू तऽ ठीके कहै छौ। देखने छौ बुढ़बा के केना मन जरऽ लगी है, कते जरैत रही है, बोल वीडियो बनबै छै, ई करै छै, टिकटॉक बनबै छै। आँय, तू निमने बात कहै छ हमरा, कैला नहि बनौती? कोनो खराब बात ही कोनो बना दिहा के। देखथिन माय, टिकटॉक पर ने एगो गीत बहुते वायरल भेल है, आ हिनका ने ओहि गीत पर बना देबै तऽ राइतो राति वायरल भऽ जेतै। हँ ये कनिया, हम भारी भऽ जेबै गे दैया। ओहि दिना तऽ कहै छलै ओ छाड़ा, गे काकी, तू तऽ भारी भऽ गेले राइते राति। कनिया, बना दू, बना दू हमरा, तीन चारि गो हाइलाइट के धऽ दू। भारी नहि, वायरल भऽ जैथिन, राइतो राति बहुते कोइ देख लेतै। ये कनिया, कहाँ ने कथी कथी करऽ पड़तै? जल्दी जल्दी कऽ दा ने हाइलाइट के। जे जे करऽ पड़तै तऽ हाइलाइट के धऽ दै छ। तऽ घरू ने बुढ़बा देखी छौ कतऽ गेल, कतऽ नहि घुमा, हाइलाइट के कऽ के धऽ दे ने। देखथिन ने माय, ई गीत नहि बड वायरल भेल है के, 5 मिनट तू रुक ना, हम मेकअप करै छी। एहिमे नहि हिनका कथू नहि करऽ पड़तै, पाँच गौरी देखा दे पड़तै आ एना एना करऽ पड़तै आ हमरा मोबाइले दिसन ताकऽ पड़तै। बुझलखिन नहि? हँ हे कनिया, तू गीत गाबऽ आ हम ने कऽ के तोरा देखबै छियौ, आ बढ़िआँ भऽ जेतै ने तऽ तू रिकॉर्डिंग करिहे मोबाइल ने। अच्छा हेतै माय। हँ। हम अहाँके गीत गाबि कऽ सुना दै छी आ देखाइयो दै छी आ सिखाइयो दै छी के। हँ। आ ओनाहिते करू। हँ कनिया, देखाउ ने जल्दी जल्दी। हँ। हँ, बड़ बढ़िआँ एना के करै छी आ लग गेल धऽ लेब। हम पहिने गीत गाबि कऽ सिखा दै छी अहाँके। हँ, कहू ने। अहाँ एनाहिते करू, एना करू, 5 मिनट तू तू रुक ना। रुकना, मेकअप करै छी, एहने के ना? हँ, आ हमरा मोबाइले रुकू। दिसन रुकू। ताकब। पहिले माथा पर नुआ धर दू कनिया, तब कहब। हँ, हम हेतै। हँ, रुकू, कहो, फेर कहो। 5 मिनट तू 5 मिनट तू रुक ना। रुकना, मेकअप करै छी। ए, 10 मिनट तू रुकना, हम पेना खोजै छी। कभी 5 मिनट तू रुक ना, हम मेकअप करै छी। 5 मिनट तू रुकना, हम मेकअप करै छी। हाथ देखाओ, एना कऽ के हाथ। हाथ? हँ। 5 मिनट। ला, 5 मिनट में रुकना तऽ 10 मिनट में तू रुक ना। रुकना। हम मेकअप करै हम छी। मेकअप करै छी। मेकअप करै छै तोरा तऽ हम देखबै छियै। आगे तो ई कते करे चली, ऊ तऽ बुझलियै ओना तोरा ई की बात है? अहाँके ओने आँत उजली हब, बड़ा आँत उजले ने तऽ गाँठी बान्हि लो। अहाँके मालूम हब कनिया, जे उ वीडियो धऽ देने छलै तऽ कते लोक साइक कऽ देने छलै। कथी? जहिया से फोटो लोड केली तहिया से एते कोई तोरा साइक कऽ देलको गए? अहाँके मालूम हब कनिया, कहै छलै हमरा 2 लाख लोक हमरा साइक कऽ देले। तोरा 2 लाख आदमी साइक करे हो गए? जा, तू बुढ़ारी में घिढारी करे चाहे छै, हमरा इज्जत के ठिकाना के साइक करवे छै 2 लाख। ई कोन दुनिया भऽ गेलै? तोरा ये साइक करबे को नहीं, साइक करबे को तोरा या या। कथी ला दुनू कोई झगड़ा करै छथिन? 2 लाख आदमी माई के लाइक करे है, साइक नहीं। झूठो ला झगड़ा करे है दुनू। ए, तू आई बीच में कथू बजबे नहीं कर। आई घर में आई एते चीज भर रहल है, सब तोरे कना है। आ नहीं तो बेसी बजबे तो हमरा मुंह से देखी कथर कथू निकल जेते, से बात कह दे ओकरा। हे, हिनका मुंह से कथी निकल जेतै? कनिका निकाल के देखथिन न। हमहूँ सिंपल आदमी नहीं छी, ककरो छोड़े वाला नहीं छी। टिकटॉक स्टार छियै, टिकटॉक स्टार। कनिका निकाल के देखथिन, छोड़बै नहीं हम। हे कनिया, तेकरा जोरे मुँहे नहीं लगाबो, बुझला? लोक सब जे हमरा एते साइक करी ने, तकरा हेने दे चल। हे भगवान, ई कोन के दुनिया भऽ गेलै कहता? पहिने जुआन जहान के देखै छलियै तऽ ई लाइक ताइक साइक ताइक करबै छलियै, आब ई बुढ़बस बुढ़ियो सबके मन लागऽ लगलै। की कहता, जे जे मन करो ने बुढ़ारी में से। हे कनिया, तेकरा जोरे मुँह नहीं लागो, बुझला? अते लोग जे हमरा साइक करी ने, ते मरदा के दे जर। ये तोरा ओनाहिते साइक करे हो या या या। हे भगवान, ई कोन दुनिया भऽ गेलै? पहिने जुआन जहान के देखलियै टिक टक टिक टक में कर, अब बुढ़िया भऽ के वएह काम करै छै। जे जे मन होय घर में कर, हमरा एहि घर में रहू के नहीं मन करत रहैया। जे जे मन से कर, हम कथी कहियै? हे कनिया, अभी छोड़ दा। देख जो बुढ़वा कते खिसियाल है। बाद में ने हमरा वीडियो बना दिहा आ धऽ दिहा आ लोक सबसे, बहुते लोक सबसे साइक करवा दिहा। हे भगवान, तखनते से कहै छियै साइक नहि, लाइक हेतै, तैयो कहै साइके साइके हेतै। हम कनी देर में हिनका बना देबै वीडियो। होती कनिया, बाधे ने बनबा के धऽ दिया। देखो बुढ़वा कते खिसियाले। अखनी जाइ छी, देखो खेत लग कतऽ गेलै। बुढ़वा बड़ खिसियाले, बुझला? हम जाइ छी, अबै छी, बुझलो? खेत देखऽ जाइ छी कतऽ गेलै। अरे, कते फड़े है फूल सब तऽ लाल। दवाइयो मारऽ पड़ती हमरा। कते बढ़िआँ देखै छियै, सब ने दवाइ मारऽ पड़तै। कीड़ा लागि गेलै गे दैया। भाय। हँ, कथी कहै छियै? दै छी ने, यहाँ ने बाड़ी ने छियै। ए, खेत में चलि एलियै। काल्हि से कहै छी बात विचार करब, बात विचार करब, तो आज रे हम तो अथिए नहि देखै छियै आ बाबू जरे कोनो ताले मिल नहि मिले। तब आज कहलियै दीपावली चलि एलै, छठो चलि एलै आ सब साल तऽ कुछो ने कुछो बिजनेस होइ छलै। ओहि बाजी जे बिजनेस हम करऽ चाहै छियै, ओहि ओहि बिजनेसमे बाबू साथ देतै कि नहि देतै, तऽ वएह बात तोरा से हम बुझै लए आलियौ, बुझली ने? बिजनेस करबा? कथी के बिजनेस करबा? देखी भाई, तो तोरा हमर बात तोरा बुझले हो। हम अगर नहीं कमेली तो नहीं कमेली, आ कहूँ जे हम मजाको में कमेली तो सीधे गड़गड़ा दे, से बात तो तू बुझते छी। से तऽ तू ठीके कहै छा, एक साल से तऽ कोनो बिजनेसे नहि करै छा। ए तो एहिमे कारण है ना है, ओहने बिजनेस तऽ नहीं होई, हम अपन देह फाड़ि लेबै से नहीं हेतै। बिजनेस में आदमी के साथ आई, साथ हमरा भेटे नहीं, बिजनेस केना है? तऽ कहा ना की कहै छा हमरा सबके करे लागे? देखी मैं तोरा सबके हम कुछो नहीं करे ला कहै छु, आ कुछ तोरा सबके करही नहीं पड़तै, एकेटा बात मात्रे करऽ पड़तै, बाबू के कहीं हमरा साथ दै ला, साथ हमरा बिजनेस में। तेहन जे कमाई होतै तऽ बुढ़वा नहीं देती साथ, देती कि कला नहीं देती साथ, दिया पड़ती बुढ़वा के साथ। ना हम बात बुझलिए, साथ दिया पड़तै, देतै देतै देतै, मगर ई बात तऽ बाबू ला राखऽ पड़तै ने। तू कैला टेंशन लै छा, तू आराम से टेंशन नहीं ला, बुझला? बुढ़वा के जब साथ दिया पड़ती तऽ नहीं देतै, देती कि कला नहीं देतै, ओकरा दिया पड़ती साथ। अच्छा ठीक है बना, साथ दिया पड़ते, अगर दै वाला है तो बात राख, आ की केना होए तो ओहि अनुसार से देखै छी, मगर बिजनेस तो कोनो अभी हालत में जैसे करऽ पड़तै, किया तऽ ऐसे नफा वाला बिजनेस दुनिया में हमरा नजर में अखन के लागी नहीं बुझायो, तो बात कर आ विचार कर। देख तोरा सब जब सब बात सुनल, मगर हमरा इंडिया से सामान आने वाला ई काम हमरा बहुते नहीं है। ई काम तोरा बहुते नहीं हेतौ, नहीं तो तू हमरा कोन काम में साथ देने चाह से बात क्लियर कर। आँय ओहू बेर जे माछ जे पोसने रहे पोखरी में, आँय सोझा में देखते देखते बिल्लू भेलै, पानि बहि गेलै, सब मछली मरि गेलै। आँय कोन बिजनेस में तू हमरा दिल खोलि कऽ साथ देलक? आँय आ इहो जे प्रस्ताव रखलियै तऽ ओहिमे कहै छै हमरा बुते नहि हेतै, नहि तऽ तोरा बुते हेतौ कथी, तू करऽ की चाहै छह? ये अहाँ केकरा जने सहयोग मांगे छी? घर के कोई आदमी काम करला चाहे तो सहयोग नहीं दे बुढ़वा। तू की कह चाहे छह? ते घर में टिकटॉक बनेबा तो वही ना हम साथ दिया। हैं? हे ए बुढ़वा के कह दो टिकटॉक के बारे में नहीं कथू बजेला, नहीं तो टिकटॉक के स्टार के मुंह से कथू ने कथू निकल जेतै। हे भगवान, ई कथी के गप होइ छलियै आ कतऽ से ई टिकटॉक सब चलि रहलै हैं? हे कनिया, तू केला बुढ़वा जोरे मुँह लगबै छा से कहा ता तोरा अपने एते लोग शक करी ह। गई शक वाली तोरा तो यह में बड़ मन लगे हो, तू तो चाहबो करै छी जे हमरा एक बाजे बुढ़ारी में गिडारी होई, तू करबे करबे बुढ़ारी में गिडारी, शक वाली छक बड़ शक। भगवान हे भगवान हे भगवान। अरे हो, हो एक बात बुझत पहले तू घुमा फिरा के फेर तू वो अइया बात घुमा फिरा के लाए छ, तू क्लियर बात कह ना, तू हमरा बिजनेस में साथ देबा कि नहीं देबा? तेरी का देखिए छोरा, आज तक तोरा कोनो बिजनेस कंडीशन में नहीं रहलो बुझली, आ एहन समय में ई दिवाली वाला समय में जे इंडिया से बम बटका आप छुरछुरी आदमी अब पुलिस पकड़ते तब कहने की शक वाली कथी कही कही ना हमरा नहीं बात सुन कर। ए फेर ओते घुमा फिरा के फेर ले ना कथी होते करती तब ना होते बिजनेस नहीं करो से कहू त ओना कहू बदले आदमी अब पकड़ते तब, अरे पकड़ते तब की करबी? ये नहीं पकड़ते अहाँ बाप बेटा चल जाब ना। ओ ओने पुलिस पकड़ लेते अपने मने बॉर्डर पर पुलिस पकड़ के आ बिलाई जका वे धोते पकड़ के बांध लेते पिंजरा में धोई, तोरा मालूम है कि नहीं? हैं कन्या के मौसा के सार के जे सारू ह ओकर बेटी के जे घर वाला है ना, हाँ वो बॉर्डर पर पुलिस है, सब सेटिंग रहते पूरा रुपया पैसा के सेटिंग रहते हैं, सेटिंग रहते हैं, गप मिलेबे माल सरासर पास होते हैं, पुलिस पकड़ के ना लेते अपने मने पकड़ ले पुलिस। हमरा एकरा बोली पर एको रत्ती कभी तो भरोसा नहीं बुझली, हम एकरा जगह जाए को पकड़ा उकड़ा जाए, हमरा एकरा बोली पर कोनो ठेकान नहीं पकड़ती केला मना बोलत छी अहाँ ओना को केल के हट गरी। देखी मैं बिजनेस शुरू नहीं भेलै आ अखनते से बाबू के मुँह से जैसे अशुभ अशुभ बात निकलि रहल हो, हमरा बुझाय समरहु वाला बिजनेस हेतै ने, ई समरह दे वाला नहीं। बुढ़वा तो चाहबे करे बिजनेसो नहीं होया पकड़ा जाइया। ए देखा तू बेसी ए बीच में नहीं बाजे बुझला, हम चाहे छे से पकड़ा जाए हैं क्या गाड़ी कहै छे से नहीं पकड़ाइते, बुद्धि लगा दिमाग लगा पकड़ा जाए हमको। आइए आ हिचकिचाइ छी केला से पूछै छी, बेटा के तो कोई साथ देले नहीं बिजनेस में, आ एहन साथ दियौ बुझलियै, घरू तऽ बैठले रहब आ ओहनो जायब तऽ मोटरसाइकिल पर बैठले रहब। बस बाबू बैठारी का मम्मी कहलकै ने औआ तू बैठले रहब आ ओतौ जेबह तऽ हमरा मोटरसाइकिल के पछाड़ी में तू बैठले रहब। आ बात फायदा के ये में जो अपन आदमी रहते ने तो दू चार गो भटका तटका के जे बोरा तोरा रहते से कनी जोर से समारने रहते। आ नया आदमी लऽ जेबै एकोटा डिब्बा छोड़लकै बिजनेस चौपट। तऽ हम बाबूके वएह कहै छी जेतै ने अपन आदमी तऽ बोरा झोरा बॉर्डरो पर पार से पार आ ई सामान पकड़ रहतै। सएह बात ने बाबू? जाउ ने बेटा जोरे, अहाँ तऽ बात नहि बुझैत रहै छियै। तोरा सबके यहाँ हो प्लान आओ तो तोरा सब पूरा प्लान बनेगा तो हम बुढ़वा एने कैला नहीं सा। देखियो अपना गांव में सब लोग धनिक भऽ गेल, अपना सब सब गरीबे रहब। आँय बेटा के साथ देब तब ने धनिक। हम तो इएह चाहलियै कि एहि बेर के भटका बम बेच के धनिक भऽ जाए, भटक के जगह उड़ि जाए एक बेर धने धन लग। गौरी जी आ। है उड़ते कि धन दिया कहिए हम बेटा के उड़त छै। जाओ शादी हुआ यहूँ काम धंधा करूगा, बात नहीं बुझत रहिए घर में बैठल बैठल खाए अब। ठीक है ओ तोरा सब के प्लान तो ठीक है। बतिया अपन दुआरा एकेटा बात बुझलक, काल्हि भोरे निकलबै, ओकरा काल्हि खुना के बेर भोरे निकलबै संगे संगे निकलऽ पड़तै। हाँ, हाँ, जाओ अब से। चल लऽ के। जाओ सएह से, बात जाओ नहि। से। हाँ। सएह बात नहि हो। हाँ? हाँ? चुपचाप जाए, सएह बेटा बात जोरे। नहि। आ देखी साइकिल वाली कह दै छौ हमरा गाड़ी में जो टिक टक टिक बम मरलो तो ठीक नहीं है, तो ने साइकिल बम करवा दो तोरा सबके। ठीक है जा जा जा। ओ अथी दिया ओ तऽ जे मुँह दिया कहने छलै ने, जकरा दिया कहने छलै ड्यूटी रहतै ने ओकर घरवला, से तऽ अखन ड्यूटिए पर नहि, तऽ लवका पुलिस सब बुझाए है। क्या है इसमें? क्या है इसमें? क्या है? क्या है इसमें? क्या है इसमें? ए, क्या है इसमें? इसमें इसमें होना कुछ नहीं है। गाड़ी में हम लटकाए हैं, ओए प्याज है, आलू है, आ कनिया मिर्चाई है, आहू में चीनी आ मैदा है, चीनी आ मैदा दुए गो चीज है इसमें। कहलियो बा ओया इंडिया में बम आ छुटछुटी हे। कल नहीं चली छुट गेल। बाबा भाई, भाई, बाबा बात बात ले लीगा, बात बात नहीं बोलते बाप। ए बूढ़ा, क्या बम भटका बोल रहा है? क्या है? देखो इसमें, देखो क्या है, निकालो। क्या है इसमें? नहीं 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 कुछ नहीं है, मतलब का खाए वाला, खाए वाला सामान, चीनी है, चीनी है, मैदा, चीनी है, मैदा, दुएटा, दुएटा सामान है। मैदा चीनी है। तो एकटा बात कह तो, फटक्का बम ले ली से कुछ भाई, बाबू तो बात नहीं बोलते यार, यार। बॉर्डर में छे पुलिस यार, तू तो बम ले ली का सामान जे। ए तेरी के। तखनो के दिन फटक्का है। नहीं तेरी। केना भ गेलै त? औ। मुझे कुछ गड़बड़ लग रहा है। ए मोहन, चेक करो, पूरा पूरी चेक करो, क्या है इसमें? क्या है इसमें? बम भटका है, देखो इसमें ला। सामान खाए निकालो। वाला सामान निकालो। क्या है? ला बाबू, सामान। पकड़ा ना, ऊपर आ, पकड़ा ना। ओए चलो छोरा, बम भटका। ला, बाबू, पकड़ा ना। पकड़ा बेटा। अरे अरे सब बम भटका दिया हो का छुटला सब चला ला। वो तो बेला खाई छे ने, तो सब या में। अरे पकड़ाइए देला कि दूध चोरी के भाग ले। नून छिट गेलो। भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले। अच्छा, मुझे मालूम था इसमें बम ही भटका है। मोहन ऐसा करो, सारे सामान वो बम भटका रख लो और इन आदमी को भेज दो। हाँ सर, इसमें तो पूरा बोरा भरा हुआ है बम भटका से, खाने पीने का सामान उसमें कुछ नहीं है। अच्छा मैं समझ रहा हूँ, सारे सामान अंदर रख लो और दोनों को पठा दो, दादा बोले अंदर कर दो, हम दूसरी तरफ देख रहे हैं। सब सामान पकड़वाइए देला की। हम सामान कहै छलै मौसा पीसा। दौड़। सर, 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 एक मिनट, एक मिनट, एक, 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 इधर, एक मिनट, सर, कान बंद, एक मिनट, सर, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, सर, एक मिनट, एक मिनट। आइए, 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 सर। क्या? ये बात का है सर कि मतलब अगर मतलब इधर उधर कुछ हुआ ना तो मतलब आप सब बात तो समझ ही रहे हैं, बॉर्डर वाला बात है, तो हम चाहते हैं कि मतलब थोड़ा बहुत है ना एकदम सिस्टम से है ना, थोड़ा बहुत सो मैनेज कर लेते हैं, और जैसे हमको भी छोड़ दीजिए, सामान भी मतलब मैनेज कर दिए, नहीं समझे? नहीं होगा, नहीं होगा, वो बड़का सर से मिलाना पड़ेगा, बड़ा सर है ना, उससे मिलाना नहीं नहीं, बात नहीं समझ रहे हो। हमें मालूम है कि दोनों गोरा मिल के सामान पकड़े हैं, वो भी हमको मालूम है। कोई ना खोल के देबही से हाँ, बात। बहुत है, कभी दिन बाबू का ना हमारा मालूम है कि दोनों गोरा मिल के आप लोग सामान पकड़े हैं, तो आप छोड़ देंगे तो लफड़ा हो जाएगा। तो कुछ दिमाग लगा के आ, आ, आप जो है सो मैनेज कर दीजिए। तुमको क्या लगता है हम घूस खाने वाला है? क्या लगता है रे, घूस खाने वाला है? कितना घूस देगा बता, कितना घूस देगा तू, कितना घूस देगा तू बता। कते दिया दे वाला बात है, कते देबी दही ना, उ कहे कते देगा दही ना। ओ, कितना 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 देगा? Sir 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 sir, sir, है, बहुत बहुत तकलीफ से, बहुत 2-4 रुपया वाला बिजनेस है, हम बात नहीं समझे। हम ऐसे कर देंगे आपको, आपको ठुकवा के हम 200 दे देंगे, 200 दे देंगे आपको, 200 एकदम 100%। कितना देगा रे, कितना? नहीं तो हम कहे कितना देगा, मतलब हम कहते मतलब मिला जुला के ना हम आके 200 दे, 200 कितना? मैं 200 रुपये वाला लग रहा है वो, 200 रुपये वाला नहीं, 200 वाला नहीं लगे, 500 वाला लगे। दादा ना 500 हटाना झटका। अच्छा ठीक है, ठीक है, हाँ 500 दे देंगे, 500। बिजनेस बहुत छोटा है, हम मोटरसाइकिल भाड़ा पे लेके आए, लोग के मोटरसाइकिल में तेल धर के हम सामान लेने आए। दिवाली है भटका बम। 500। नहीं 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 होगा, नहीं होगा, 500 रुपया भी नहीं होगा। बड़ा सर भी है ना, बड़ा सर भी है ना, बड़ा सर भी है तो हमारा आइडिया का है, बातें नहीं समझ। क्या है आइडिया? आप ऐसे कीजिए कि हम आपको 500 रुपया देंगे, जैसे ही हम आपको 500 रुपया देंगे ना तो आप कीजिएगा का सामान हमको दीजिएगा, और सामान हमको दे दीजिएगा तो इसमें होगा क्या, तो सर को भी मालूम नहीं चलेगा, सर बुझबे नहीं करेगा, बुझेगा। हमरा की कर दिए तो मोटरसाइकिल लगा हम इधर इधर तो खाली निकल जाएगा, और सामान जब दे दीजिएगा तो हमारा बाव है ना तो सामान लेके धाने धाने भाग जाएगा, चोरी चल जाएगा। तो आपको भी नहीं कुछ लगेगा, हमको भी कुछ नहीं लगेगा। बच गया, बच गया, बच गया, दूर बच गया। सर को जो मालूम चलेगा ना तो तो तो, तो बाद में देखा जाएगा, भाग गया तो भाग गया, वही बात है ना। तब तो हम फंस जाएंगे। नहीं करेगा, धाने खेत में भाग जाएगा। 500 रुपया लाओ ना बाबू, निकालो ना 500 रुपया अंदर से लीजिए। सामान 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 दीजिए। सर सर उधर है, उधर पड़ता है सर, सर सामान पकड़ा बाबू, सामान की कर हम वही आएगा। हम मोटरसाइकिल लगा गाड़ी लगा निकले छियो। हां तू पहले निकल सर बन गया, जल्दी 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 जल्दी, आप उधर निकल जाइए, जल्दी निकलो, जल्दी निकलो, जल्दी निकल जाइए, उधर ही निकल। घुमि गेलै सर। अच्छा काम कहै छलियै जे हमरा तऽ बिजनेस व्यापार रहै तऽ कहता ई कोन सब वाला बात बाबा, ए छोड़ा के देखबो ने करै कत्ता है नहीं चोरी में कत्ता हम चलि एलियै पुलिस रवा तरवा तरवा देखै छियै गाड़ी देखै छियै।